पट्टी वाली जा अब तऽ छियै अहाँ। हाँ मालिक, ई हमरा आंगन में एलखिन। जा जा, हम आप अहाँ के आंगन में एलहुँ हन। रे ई हमर जमीन छै, एहि जमीन पर अहाँ बसल छी तऽ हमर तऽ एनाइ जेनाइ तऽ लगले रहतै ने। हाँ मालिक। कहलहुँ की बैठथुन ना, बैठथुन। हाँ बैसबे तऽ करबे करबै, कोई दिक्कत नहीं। लाउ ना कुर्सी है तऽ लाउ। नहीं। आओ बैठ आओ। कुछ काज छलै हन हिनका की? रे काजे दुआए ना एलो हन हम। आँय किछु दिन से जे हमरा हवेली पर अहाँ काम काज करे ला नहीं आबि रहल छी, की बात, कोन दिक्कत? कोना काम काज करे ला आबिए? जो काम काज हिनका घर पर करे छी ओहो के पैसा नहीं दै छथिन ई, तऽ हम कोना काम काज कराबिए? जा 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 रे, तऽ हमरा यहाँ माय बाबू के किया नहीं बात कहलिए जे मलकिनी जे है काज करै छी तऽ ओकर पैसा अहाँ दऽ दियौ? ऐ ओनाहितो गाँव घर के लोक एक आध गो अबै है ने तऽ बोरा के बोरा चाउर गहूम फटकि दै छै तऽ 100-200 रुपैआ ओकरा बढ़ा दै छै। ऐ अहूँ के दऽ देत। ई केना कहलखिन कि हमरे जमीन पर बसे, हमरे जमीन यऽ तऽ हम किया नहि आउ? तऽ तेनाहिते हिनकर माय कहै छथिन कि हमरे जमीन पर बसै छै, हमरा घरमे काम करै छै तऽ पैसा मांगै छियै। आब कहथुन तऽ हम ओतऽ काम करबै तऽ हुनकासँ पैसा नहि मंगबै तऽ केकरासँ मंगबै? जा केना के जीबै हमसब? तऽ ई कोनो कहै वाला बात है? अहाँ तऽ हमरा जमीन पर बैसे रहल छी ने। आँय एहि अहाँके एते बड़का जमीन, नमहर जमीन दऽ देलहुँ, एहिपर अहाँ घर बना कऽ रहि रहल छी। ए तब अहाँके तऽ जे है फ्रीएमे ने काज करऽ पड़तै हवेलीमे आकऽ। मालिक, जब हम फ्री में काज करबै हवेली पर आकऽ तऽ कथी खेबै पीबै, केना के जीबै? 2 दिन से हमर बेटा भूखल यऽ, ओकर हम पेट नहि भरि सकै छी। हमर बेटा एक एक दाना ला तड़पि रहल यऽ। आ कतहु काज नहि हमरा मिलैए जे हम काज कऽ कऽ अपन बेटाके पालू, अपन बेटाके पालू। रे तऽ वएह अन्न पानि जे फटकै छी या चाहे कुछो करै छी तऽ एक आध किलो किया नहि मांगि लै छी? नहि दै छथुन। हमरा माँ सँ चाहे हमरा पत्नीये सँ। नहि दै छथुन। लेकिन मालिक, ई तऽ हमर मजबूरी जानै छथुन ने। अगर होइ छै तऽ किछु पैसा के मदद कर देथुन ने, हमर बेटा 2 दिन से भूखल यऽ। ओ पैसा के जरूरी छै नै? हाँ, मालिक, दऽ देथुन ने। तऽ कहे के चाही ना। ए कोनो चीज के दिक्कत होय तऽ मालिक के जे है, स्थिर से कहे के चाही। रे यहाँ तऽ जते पैसा मांगबे ओते पैसा देब, लेकिन एकटा बात है जे हम कहब अहाँके से बात अहाँके मानऽ पड़त। मालिक। हाँ। ई की कहै छथिन? ई की मतलब भेलै हिनकर? बात नहि बुझलियै? अहाँके हमरा संगे तालमेल रखऽ पड़त, तालमेल। नहीं मालिक, ई केनो नहीं भऽ सकैया। बुझियौ, चंद पैसा के खातिर हम अपन इज्जत नहीं गवा सकै छियै, नहीं गवा सकै छियै। हाँ तो वो मजबूर नहीं भेली कि अपन इज्जत बेच के खाओ हम, और तो मजबूर हम नहीं भेलिए। एहि दुआरे अगर हिनका नहीं छै पैसा दै के तो जाओ तो हमर आंगन से निकल जाथुन, लेकिन हमर इज्जत के बात नहीं करथुन, बुझल कि ना? किया कि हम मिथिला के नारी छियै, मिथिला के अपन पति के नाम के एक बार मांग में सिंदूर भर लेलिए तो जिंदगी उनके नाम से बिता देवे, उनके नाम से दोसर मर्द के तरफ, दोसर मर्द के तरफ देखबो नहीं करबे, मुड़ के देखबो नहीं करबे। हाँ हाँ, त मिथिले के नारी बन के रहू, बुझली कि ना बुझली? आ यही घर घरारी जब बनल छी हमरा जमीन पर, अखनी चाहबै ने तऽ बुलडोजर वाला के फोन कऽ कऽ पूरा घर घरारी के हम जे तोड़वा फोड़वा देब, बुझली कि ना बुझली? आ ऊपर के छप्पर तप्पर सब जे उठा पुठा के जे लऽ जाओ अपना हवेली में, के बुझै छियै? उजरल के की उजारथिन? अरे हमर संसार तो पहले से ही उजरल यऽ, तऽ की उजारथिन हमर घर दुआर? की उजारथिन? रोडो पर जाकऽ भीख मांगि कऽ खा लेबै, ओनाहियो तऽ अभियो भीखे मांगि रहल छी। हमरा एहि सब एहि बातसँ कनिको डर नहि यऽ मालिक कि हमरा घरसँ बेघर कर देथिन, कनिको डर नहि यऽ। रोटी पर जाकऽ भीख मांगि कऽ खा लेबै, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहि आबऽ देबै। ताहि दुआरे चुपचाप निकलि जाथुन हमर आंगनसँ अखन। की कहलियै? निकलि जाथुन हमर आंगनसँ। मालिक के सामने में ऊंचा आवाज में बात आय छोड़ो। अहाँके पता होय के चाही कि हमरा जमीन पर अहाँ बसल छी। बसल हमरा छियै। जे मन होतै से करबै हम। आँय, की बुझि रहल छी? ई किन्नो नहि भऽ सकै, भले हम हिनकर जमीन पर बसल छियै, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहि आबऽ देबै। छोड़ू तऽ हमरा। मालिक, मालिक, हमरा माय के किया मारै छै? रे मालिक मरतै तऽ की करतौ? आँय, आरती उठतौ माय के रे, आरती उठतौ? मालिक, हमरा हमर माय जमीन की पर केलक? बसै है आ हमरा से जबान लागल बात करे, जबान लागल। कान खोल के सुन लिअ, अखनो मौका दऽ रहल छी। यदि हमरा संगे तालमेल में रहब, हमर बात मानब, तऽ जखनी कहबै 500, जखनी कहबै हजरिया, जखनी कहबै जे 5,000, एना के बढ़ा दे। खबरदार मालिक। खुश रह। आजकल हो हिनकर हजरिया 500 में आगि लगा देबै हम, आगि लगा देबै। ताहि दुआरे निकल जाथुन हमरा आंगन से, जाथुन। सएह बात। हाँ, से बात। सएह बात। एहि जमीन पर अहाँके रहऽ नहि देब, जमीन पर रहऽ नहि देब। तोड़वा फोड़वा के पूरा घर के हटवा के आ एतऽ हम गहूम के बोझा रखवा के, थ्रेसर रखवा के कुतरिया करब हम। बुझलो कि नहि? घर खाली करू, घर खाली करू यहाँ से। छै हिनकर जमीन छै, करत चलि जेबै हिनकर जमीन छोड़ि कऽ हम चलि जेबै, लेकिन हिनकर बात हम कखनो नहि मानि सकै छी, कखनो बाप नहि। दादा हमर एकरा पर रहम केलक। गरीब आदमी कतऽ जेतै? दऽ दै छै कट्ठा जमीन, बसतै बेचारी। ई हमरे से जबान लागल बात करै है। जल्दी। ठीक छै। काल्हि सबसे परसू तक जमीन खाली करू एतऽ से। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ठीक छै, हम आ तऽ रहै कोनो अधिकार नहि है। हमरा अंदर में नहि रहब, हमर काज नहि करत, तऽ अहाँके कोनो अधिकार नहि एतऽ रहैके। कोई बात नहीं मालिक। हाँ। जा तो नहीं, जा तो ना। बाबू, हम की करिए बेटा? तू ये काम की करो? मैं अब घर खाली करके जमीन तो जमीन करता, जमीन तो जमीन करता मैं। बेटा, जब भगवान ही दुनिया पर अपना सबके भेजने छथुन तो कोई न कोई रास्ता जरूर देखथुन, जरूर देखथुन बेटा, जरूर देखथुन। कियाकि अगर आज सूर्य अस्त हो जाए तो कल उदय हो जाए बेटा, उदय हो जाए, कुछ न कुछ रास्ता जरूर मिलते। लेकिन अपन इज्जत पर कखनो आँच नहीं आवे देवे, कखनो नहीं। बाबू, तू चिंता नहीं कर, तोरा हम कुछ नहीं देबो, हम खर्चो करबे आ तोरा खाना खिएबो बेटा, खाना खिएबो, तू चिंता नहीं कर। हालात खराब इत्यादि वरना चारू बगल से सबको ताना मारे आ सब चाहे नोच के खा लो, लेकिन एहन हम कखनो नहीं देवे, कखनो नहीं। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, जब इंसान के समय खराब रहे छे तो चारू तरफ से लोग, चारू तरफ से ओकरा परेशान करे छे, चाहे छे किन्ना के एकरा उजाड़ के भगा दो। एगो समाज होए कि करू गरीब के, मजबूर के, लाचार के बसावे छे, लेकिन एहन एहन समाज तो चाहे छी कखन गरीब के उजाड़ के फेंक दो, कखन ओकरा नोच के खा लो। लेकिन अपने सबके हाथ जोड़ के कहै छी दीदी बहिन, कतबो मजबूरी, कतबो हालात खराब हो जाए, लेकिन अपन इज्जत पर दाग कहियो नहीं लागत देब। कियाकि दुनिया में धन दौलत पैसा कौड़ी सब कमा सके, लेकिन अगर एक बार इज्जत चलि जायत तो दोबारा घुरि कऽ नहीं आयत। ताहि दुआरे कतबो मजबूरी आवे, कतबो हालात खराब रहे, हालात के सामना करू, हार नहीं मानब, हार नहीं मानब।